नीतीश कुमारके जे छै से कामकाजसँ अहाँसभ प्रसन्न छियनि कि एहि बेर तेजस्वी यादवके अवसर भेटै भेटै? नहि, हमरो के तऽ ओकरा नहि देब। हमरो के तीर छापके वोट देब, नीतीश कुमारके वोट देब। हँ। प्रशांत किशोर सेहो एहि बेर खूब नाम देखै छियै, प्रशांत किशोरके चलि रहल छनि, तऽ की प्रशांत किशोर एहि बेरका चुनावमे कोनो असर डालता या फेर इएह गठबंधन, दुनू गठबंधनेके बीचमे चुनाव हेतै? एबरी नहि ओकर कोनो एहन छै नहि, अगिला बेर होइत रहै, एबरी तऽ कोनो नहि छै। एबरी प्रचार भए रहल छै, एबरी नहि छै कोनो। दारू बन्द छै, कागजी बन्द छै, लेकिन हकीकत धरती बन्द नहि छै। लेकिन हम दारू पिए नहि छियै, मने हम खैनीटा नहि खाइ छियै, लेकिन दारू सरकारके चलेनाइ जरूरी छै। जतेक दारू कहैके मतलब ठिका तऽ ततेक नहि मिलै छलै, ओहिसँ ज्यादा एखन मिल रहल छै। दारू जखनी जे ठिका चलि रहल सरकारके तऽ दारू कम मिलै छलै, अखनी बुझियौ हर गलीमे, चौक चौराहा, हर मोहल्लामे एतऽ फोन करतै तुरन्त 2-4 पेटी 5 पेटी दारू चलि आबै छै। तऽ एहिके लिए सरकार कहै लए चाहै छियै दारू खोलि दैके चाही। की शुभ नाम भेलै अपनेके? सत्यनारायण साहु। तऽ साहु जी, की परिवर्तन हेतै कि फेर एहिबेर जे सबसँ पहिले तऽ अहाँके विधायकेके बात करी जे की विजेन्द्र बाबू एहिबेर जेता कि फेर पुनः रहता? हमरो वोट ओकरे देब, हमरो वोट ओकरे देब, हमरो वोट ओकरे देब। आब हारे जीते से तऽ ओकर भाग छै। ओते हमरो राजनीतिक लोक छियै नहि, दावा करब पूरा, लेकिन हमरो वोट ओकरे देब। आ ओकर भाग हारेके जीतेके से तऽ भाग होइ छै। हँ, आ हमरो बड़का राजनीतिक लोक नहि छियै जे पूरा दावा करब, बुझलियै? तऽ हमरो के हम पर खुदके कहै छी, परिवार छै सब वोट ओकरे मिलतै। तऽ की की परिवर्तन भेलै विजेंद्र यादवके समयमे एहिठाम? की की परिवर्तन अहाँ सब देख? रोड सड़क भेलै, बिजली भेलै, मने मिला जुला कऽ बहुत चीज भेल छै। रोडो सड़क तऽ एक नम्बरे बनल छै, बिजलियो मिलिए रहल छै, अहूँ अहूँके मौका मिलतै। तऽ ई सब लए कऽ ठीक छै। हँ। नीतीश कुमारके जे छै से कामकाजसँ अहाँ सब प्रसन्न छियनि कि एहि बेर तेजस्वी यादवके अवसर भेटै भेटै? नहि, हमरो के तऽ ओकरा नहि देब। हमरो के तीर छापके वोट देब, नीतीश कुमारके वोट देब। हँ। प्रशांत किशोर सेहो एहि बेर खूब नाम देखै छियै, प्रशांत किशोरके चलि रहल छनि, तऽ की प्रशांत किशोर एहि बेरका चुनावमे कोनो असर डालता या फेर इएह गठबंधन, दुनू गठबंधनेके बीचमे चुनाव हेतै? एबरी नहि ओकर कोनो एहन छै नहि, अगिला बेर होइत रहै, एबरी तऽ कोनो नहि छै। एबरी प्रचार भए रहल छै, एबरी नहि छै कोनो। हँ, सरकारसँ कहै लए चाहै छियै, दारू बन्द छै, कागजी बन्द छै, लेकिन हकीकत धरती बन्द नहि छै। लेकिन हम दारू पिए नहि छियै, मने हम खैनीटा नहि खाइ छियै, लेकिन दारू सरकारके चलेनाइ जरूरी छै। जतेक दारू कहैके मतलब ठिका तऽ ततेक नहि मिलै छलै, ओहिसँ ज्यादा एखन मिल रहल छै। दारू जखनी जे ठिका चलि रहल सरकारके तऽ दारू कम मिलै छलै, अखनी बुझियौ हर गलीमे, चौक चौराहा, हर मोहल्लामे एतऽ फोन करतै तुरन्त 2-4 पेटी 5 पेटी दारू चलि आबै छै। तऽ एहिके लिए सरकार कहै लए चाहै छियै दारू खोलि दैके चाही। तऽ मतलब सब चीजसँ प्रसन्न छी मुदा दारूबन्दीसँ अप्रसन्न छी अपने? एहि दुआरे लोक जहरीला दारू पी लै छै जे पियै लए कतहु मना करतै पीतै, पीबे करतै, ओकरा दारू कोइ रोकि नहि सकै छै पीनैसँ। तऽ एहिसँ अच्छा जे ठिका खोलि दौ, ठिकामे जाकऽ पीतै सरकार, अच्छा दारू पीतै। सब नेपालसँ बाहर बाहरसँ दारू डुप्लीकेट मँगा मँगा कऽ सब पियै छै, कोइ एना मरै छै, कोइ ओना मरै छै। अखनी एगो रहै ओंघराइ छलै दारू पीके एहिठिना। आ ओ जे ठिका खोलि देलाके बाद एक बेर लोक सोचतै जाकऽ हम पीबै। अखनी बुझि लियौ जे हर जगह पुलिसके कमाइ बढ़ि गेल छै। कोइ गरीब गुरबा पी कऽ ओंघरेतै रोडपर, पकड़ि कऽ लए जेतै, 2-2 हजार, 2-4 हजार। ई से हमरा नफरत रहै छै। हँ, हम खैनी खैनियो ने हम नहि खाइ खाइ खैनी नहि खाइ छी, नहि बीड़ी पियै छी, किछु नहि, नशा नामसँ कोइ 4टा नहि हम पियै छियै, लेकिन जे लोक देखै छै समाजमे ओ हमरा कनि गलत लगै छै।